कि त ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेजा कुकेला हरदम बेटा खातिर माई के करेजा कुकेला हरदम बेटा खातिर। माई के बेटा बड़ बढ़िया गाबि लै छै। आब तू क्लास पठबै छी तऽ लेकिन सुर में कनिका भेलौ आ सुधार नहि। गे मम्मी, एहिके रैपो ने गा दियौ। रैपो बनतै गीत के बेटा रे। ले आब सुनबी तू मम्मी। हंस डीसी जोर गोली गोली गोली। देखी कि ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेज जब दे जाओ कुकेला हरदम बेटा खातिर माई के करे जब। ये हाँ भेलो कि भेलो, लेकिन कनिका आरो सुधार करऽ पड़तौ बेटा तऽ नीमन होतौ, बुझले? नहि तऽ कंपटीशन जे लड़बे दोसर जरे तऽ फेल भऽ जइबे, ओनामे हमर बेइज्जती भऽ जायत, सर झुकि जायत। नहीं मम्मी, ई रैपर गोली नहीं, तोर सर कहियो नहीं झुका देतो। हाँ से है, गाँव के गवार सब उ बेंगू तेंगू भैया सब की जाने गेली तोहर टैलेंट के बारे में। हम पैसा खर्चा करै छी तोरा यहाँ बनबऽ लागी। आहे बाप लग नहीं गई है गीत, बाप ओहनो बहीर हो तने ओना बाप कहतो कि हमर बेटा हमरा गारि पढ़ैए, बुझले? हाँ गे मम्मी, एक दिन आजे पापा लग जे गेली ना तो हमरा रेबार लग। तऽ रेबारबे करतो कि उ बहीर आदमी है, कोई लोलो चटपटे लग ना तऽ ओकरा बुझाइल ओकरे दिया बतिया है, बुझले? तऽ ओकरा दिया ओकरा लग नहीं गई है रैप टैप, बुझले? अच्छा। क्लास जाय के टाइम नहीं भेलो रैप के? हाँ जाय के अब कनिका 5-10 मिनट बाकी है। तऽ से अपन टाइम पर जे टाइम पर है, गाँव के लोक सबके बात नहीं सुनी है आ नया नया रैप सब सीख, गूगल सब में सर्च कऽ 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 एगो नहीं निकलल हो, ये कंपनी मचाएगा 3 सब 4 सब, उ सब सीख, उ सब काम देतो। एहि महीना जारो बड़ लगै धक हवा सोसिया है कान में बढ़िया जका टोपी नहीं रोला है लागल तऽ जरा के मरि जेतै। रे हे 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 आय कतऽ गेल छलै नी? के मरि गेलै? कतऽ गेल छली कतऽ? ओते जोर से केला बच्चा खेत गेल छलियै। ए कहली हो बेटा के नहीं समझाबै छी बेटा के। कथी हो, डमरू हरा गेला? कथी भेला? कहलियो समझाबै नहीं छी। केकरा समझैया? तो अपना बेटा के। तोरी के ओते जोर से केला बहै छै, हम कोनो बहिर छियै? ए नहीं नहीं हम ई छियै। कहलियो हो जे बेटा तोहर रेपर रेपर स्कूल नहीं गेलै या? कहलियो तोहर बेटा रेपर रेपर बनलौ हो, बनबै हौ। रेप कऽ देलकै या के? कथी तोहर बेटा पढ़ाई लिखाई छोड़ के रेपर रेपर गीत गाबै हौ। पढ़ाई छोड़ देलकै गा? हाँ। आ कथी करे है तोहर बेटा? यो यो ये बैंक यो आ बैंक बने है। बैंक नहीं, रेपर गाबै है गीत, जेना मोबाइल में नहीं सुनी चली पहिने। हाँ से पढ़ाई लिखाई छोड़ के है पढ़ गेल छलै तऽ कुछो नहीं करे हमर बेटा। है सर कान ला तारा सही से कछु कान कान कहलियो तो कुछो नहीं बुझै छी। तोरा बेटा के तोहर घर वाली रेपर बनबै हौ रेपर। हमर घर वाली बस सब है। हाँ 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 उ गबैत रही से बनबै है। हाँ ये ये वे एना ना हमरा मारतै। गबैत रही एना एना क क छोरा सब एना एना टांग सब के एना एना क क। हम तऽ कहै छियै हे समझो समझो, पढ़ै के उमेर है, उ रेपर बनै के उमेर नहीं है। हम नहीं कथू कहलिए, कथू नहीं हम कहै छियै। है तऽ घरे जाके कभी नहीं, घरे जाके कहीगा घरे। हाँ समझै है परिवार के, बुझले? ए, जब बहीर है एकरा कहबै आम तऽ बुझै ही मिली। अब होते तऽ आइए तऽ हल्लो करबै तऽ नहीं सुनतै। धो देलिया बढ़िया जकाँ सुखि जेतै। ये जाओ ना बुआ के लेने आओ ना। दो तोरी के अपने चलि लेते तऽ हम कथी लाबऽ जइयै? देखने से कतऽ जा रही लेने आइयो ना, कोन काम अहाँके घर हवे? दो तोरी के अहाँ नहीं, हमरा तऽ 1 मिनट नहीं बैठऽ दै छी अहाँ। कैला ना हमरा बा दांत पीसी छै, कोन बड़का काम अहाँके अरहा देलियै से? बड़का काम नहीं अरहै नहीं है काम, जाइ छी हम। जा लेने अभी जल्दी। जाइ छी, दिमाग खराब करने हवे आज। आ देखी बा चलि जाइए। तऽ चलि नहीं तऽ नहीं लेबही तऽ। दो तोरी के तो हमरा अपन एक खोकियो जे कहि दै छी हमर बेटी बच्चा है गे। नहीं बड़का भऽ गेलै अहाँके बेटी, अहाँके मुँह लगा के निकल छलियै ना देखी मम्मी तऽ- एगो बात कहियौ, हाँ कह ना बेटी। कथी? पापा के वजह से भगवान जाओ ना वनी चल जइयो ना। ठीक है ठीक। कथी भेल कह ना? मम्मी हे आइ नहीं गोली गीत गैलखिन तऽ प्राइज जीत लियो। आँय गे, कोन गीत गबलक ये? रैप। रैप कल के ओकरा गाबो अभी है? हाँ हमरो क्लास करा दे ना। ए कथी बाजै छै गा? ए कथी तो सब घुनुर घुनुर करे छै? कहाँ कथू कहै है कही के नहीं बोलू प्राइज जीतलक ये। के गोलू नाम नहीं हबे उसी। ए त ई कथी कहै है? त उहो कही हमरो ज्वाइन करा दे उ सिंगिंग क्लास। ये जियो हम काटि लेबो जे कहि दै छियौ। उ छड़ा बहुत दिना से बिगड़ल है आल आ बरला बरल उ चाहे जे कहै छै, ई स्कूल में स्कूल में कोन ऑफर the they विद्यार्थी सबके जे मन अपहल जाए। पढ़ाई के उम्र में नाच गान गाना जे सिखेतै त कथी विद्यार्थी सिखतै? हाँ चुपो, ओ किया लगली या सब सीखते हमर बेटी नहीं सीखता है, हम बेटियों सीखते की? ए कहि दै छौ सर के बेटी तोरा घर से निकाल देबा, तोरा बेटियों के घर से निकाल देबा, ओहने रही है जे कहि दै छियौ। ये चुप चुप नहीं सीखते हमर बेटी ओते ओ किया नहीं। हाँ त से है पढ़ाई बाहे कोनो चीज के दिमाग कहूँ बढ़ैले त बढ़िया बात नहीं होते जे कहि दै छियौ। नहीं सीखते। हाँ या भैया रैपर बन। चल गेली ना रिस्का। कथी भऽ गेलै? हैं जताई खाइला जाइ छी ना। रैपर बनि बनि कऽ तऽ सार टोला के बर्बाद कऽ देने उ छोरा। आइ सबके आगा सार जेना मिर्गी धरे ये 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 कथी कथी गोली एमगो कथी कथी सब कहे उ सीख कऽ कथी होतै? आइ सीखी के तऽ मैथ सीखौ, विज्ञान सीखौ, गणित सीखौ, नेपाली सीखौ, जब बुद्धि होतै दिमाग में विद्वान बनतै, डॉक्टर बनतै, इंजीनियर बनतै, रैपर बनि कऽ आइ 10 गोरा थूके देतै। आ सर रैपर बनि कऽ एन्हर ओन्हर छदा लेतै, आइ छदा लेतै, नाक में छदा लेतै, कान में छदा लेतै आ सर मारि करतै, नहंगरा जकाँ घूमतै। यहाँ नाइक भऽ जाबै जान पाकि गेल ढलाउ दै गेल। कतऽ गेल छलै बहिरा? कतऽ चलि एली झरा फिर कऽ। तऽ उहे करबे कि ठूसबे आ हगबे, ऊपरी दने खैबे आ नीचा दने निकालबे, ओतबे काम हो। केकर धान चोरी भऽ गेलै? ये भगवान कहै छियै ओतबे काम हो तऽ कही धान धान आँय धान चोरी भऽ गेल गा अहाँके बहिन के। हमरा बहिन के उड़ारि गेल। केना गारि पड़ै छै? देखी बहिन देखली उड़ारि लेलकै तऽ केना सुनि लेलियै? तू जखनी तखनी हमरा बहिने गारि पड़ै छै। बाप रे बाप, बहिरा कही के उ कथी ने कथी कहै छलै उ डमरू। कथी कहै छलै तू छाड़ा के पढ़ाई छोड़ा देने छियै, रप्पू बना देने छियै। रैपर मम्मी हम फर्स्ट मार लियो। खुश रह बेटा, फर्स्ट मारले रैप में सबसे जीतले। आया आई एगो लीड देलकी आ कॉपी। बाप रे बाप, देखी बहिरा। आय लीड लीड आ कॉपी प्राइज में मिल लियो। सर के मार लिया। तो हो लीड आ कॉपी प्राइज में मिल लियो। टिक्का टिक्का कल की टिक्का कपार फोड़ लेली रा। रे लखवा वाला बहिरा कहेगा नहीं तान आंखो खराब भ गेलो कान के साथ साथ टिक्का लागल से नहीं देखाय है। बहिरा कोही चंदन ए उआ पढ़ गेल छलै। हाँ पढ़ के आइलिया फर्स्ट मारले फर्स्ट स्कूल ने। पहलवानी पहलवानी होय है। कते बहिर बता रहे है जे कनी ई सरो बुझलक आ तू कोन बहिर छ से कुछो नहीं बुझी छ। कुकुर कटा आदमी कहि के बहिर। कुत्ता तोरे कटतो, हमरा केला कुत्ता काटत। मोरे लखवा वाला भागे से भाग भागबो करे सा मुंह डप कर ले बेटा। ढवा हुआ नहीं देखो पुरस्कार में आ ढौआ नहीं देलकी है, कहलके दे ई कॉपी ले। हाँ। आब जो फर्स्ट रियाज करे लगे में। हाँ आइने कहलके लिख के याद क के अपन तो है तब रैप गई। तो स्टूडियो सब में गबै तो बेटा कि जाना गेले सर कहलके जे बड़का कंपटीशन होत ने तहु ने भाग ले पड़तू तोरा। ये बड़ी मोट के कॉपी, बाप रे बा, में तो तू 1 साल तक ले लिखबे। डॉट लिखे देखे डॉट जा घर में धाय अबै छी हम किनका लोग सब ल प्रचार कइने हमर बेटा आइ फर्स्ट मारल के या ओकरा सार के बेंगवा के सुनाइए दिया हे हमरा मारले रहे। अथी जब हम लोग जने मुंह लगवा तू खाली निमन करत रह ना, हम अपने लोग से अगाड़ी रहब रे। लोग तो ओने हंसा वाला भ जाई। अही ल बैठल दीदी। हाँ कन्या बैठा ना। कहलिया कथी मार लगा अहाँ के बेटी? कथी मारलक ये? मतलब स्कूल में हमर बेटा तऽ कॉपी आ डटलक अइली है। कहलक हमर बेटी गीत गबलक तऽ कहाँ ने देलक। गीत नहीं, हमर बेटा रैप करही, रैप रैपर है, तै पर देलकी है। ए हमर बेटी के नहीं देलकै ग। तऽ देत के ना कह आय? अहाँ अपना बेटे के खाली पढ़ला पठबै छी कि लोग आरो बाहरी के ज्ञान सब दियाबै है तब न जीतत रंग बिरंग के चीज आ रेप में अगाड़ी जे बढ़ जाते। हे कन्या, हमर मर्दबा कुछो बुझत तब न, कहैत रही तऽ झपारैत रही हबे। मर्दवा के बात केला कर छियै बंठी दीदी? हम अपन मर्दवा के बात जे कहने रहती बहिरा के तऽ हम अपना बेटा के ओते गाड़ी नहीं रहती देखने आए। तेहने अहू नहीं करू बेंगू भैया के बात आ जे जे छमकी बुआ कहे ओकरो एक्टिंग बच्चे के होई नाच, ओकरो डांस एडमिशन करा दियो, बुझलिए? हाँ, हमर बेटी के तऽ नाच बड़ चिकन आबै हाँ, हबे। तब तऽ पढ़बो करता है, वो सब करती तऽ अहीं के नाम रोशन होत कि हमर नाम रोशन होत? आय से तऽ बड़ हमरा मन हबे हम अपन बेटी के आगा बढ़ैती, लेकिन मर्दबे ने साथ दै है। साथ के रह देत अहाँके मर्दाबा तऽ हबै एक नंबर के अनपढ़ गवार। हम जे कतौ जाइ छियै अभी दीदी, बंठी दीदी, तऽ कते खुशी लागल। लोक कहलक हे वाह गोली रैपर के मम्मी जाही, वाह गोली रैपर के मम्मी जाही, तऽ कुछ अलगे मतलब ऊपरी वाला उच्च वाला फीलिंग फूलिंग होइत रही है। से कहैत रही नहीं तऽ न अहाँ जे अपना बेटी के डांसर बना देबै तऽ कहतै छमकी डांसर के माय जाइ है, छमकी डांसर के माय जाइ है। ताहि दुआरे कहै छी अपन चोराइयो छिपा कऽ होत नहि तऽ कतहु नाम लिखवा दियौ नाच क्लास में आ तब अपन पढ़ू जैतै आ पढ़ि कऽ अयतै तऽ नाच क्लास में चलि जेतै। ए ठीके ठीके, तोरा हम बाद में ई बात सब कहबो। होती दीदी, एक बेर हमरा एहि सबमे खोजि लेब, हमरा लग सब कंटेंट है, बुझलिए? अहाँके बेटीके डांस हम एक दिन देखने रही, एक के बर्थडे में नाचते रही तऽ बड़ चिकन करे हवा। हाँ तऽ सब कोई कहैत रहे हमरा बड़ तोहर बेटी बड़ चिकन नाची हो। आ ई बात जे हम मर्दबा सुन ले है तऽ झोंटा नोचऽ लगे हमरा। ओकरा नहीं कहू, अहाँ अपने अगाड़ी बढ़ू तब अहाँके बेटी अगाड़ी बढ़त, बुझलिए? जाइ छी हम उहे कहले के कहि दै छी फर्स्ट मारल के फर्स्ट। गे दैया, कते खुश है के रूपचंद के घरवाली, हमरो बेटी मारि तऽ हमहूँ ओते खुश रहितियै ने। आब हमर दबा के बात नहीं करबे, हमर बेटी में जे टैलेंट है ना ओकरा हम अगाड़ी बढ़ेबै।